चलू यौ ससुर नैहरा जाय के है, लेट भऽ गेल। हाँ चल ना, नैहरा जाय के है तऽ की भेलै? आ रुकू। कथी भेलै? चलू ना, चप्पल लऽ लै छी। के दैया, ये चप्पल के लऽ लै छियै? आई पूछै छियै चप्पल के लऽ लै छी? काल्हि खनी 250 में किन लिया, टूट जेतै थाल में तब। गे दैया, गे दैया, चप्पल के तऽ पहन के चले है ना। चलू ना, गांव के नजदीक में जेबै तऽ पहन लेबै। आ ई शर्टो पहनलू ना, की कहतै अबे। हमर माय बाबू? शर्ट पहनने छी, शर्ट कात ने मैल करै छी, पागल। चलू, हमरे पहनबै। हे भगवान, की समझाऊ ई मर्दवा के, पूरा भिखारी जगह लगी है। अपने बुझै छी भिखारी जकाँ लगै छै हमरा सब? तोरा गांव में कोई हाउ? ये ससुराल कहूँ एना भिखारी जगह गेलै, की कहते आदमी? ए पागल, ससुराले लोग भिखारी जकाँ जाइ छै कि तब न देते ससुराल में? एना चलै छै ने तऽ हमरा लाजो होइए अहाँके अपन घर वाला कहे। तऽ धनिक जकाँ लगबै, ससुराल में देती तब ना। बाते न बुझै छै तू। हमरा देखो तो, हम कते निमन बन के चलै छियै। तू निमन बन के चलै छै? तऽ ना। हमरा से खराबे लगै छै। अपने भिखारी भिख मंगा जकाँ लगै छै, शर्ट पहनू ने। गे हमरा, हम छोड़ देब, हम जाय ले, तू ही जो। सुनू ना पहिले। हमर शर्ट एते बढ़िया शर्ट सियली, अपने मने पहनलू हम। तऽ कम से कम चप्पल तऽ पहनलू। चप्पल हम ना पहनबू, थाल में टूट जाए। तऽ ई बैग कंधा में राखलू ना, तऽ कथी भिखारी जकाँ तऽ रखने छियै? काना में हमरा पिट्ठी दुखाए लगैया, हम कन्हे पर ठीक है हमरा। कुछो तऽ कनि बढ़िया आदमी जकाँ हरकत राखू। ये हम ये बात पूछलियो, तोरा पूरे गांव में हमरा जकाँ छौड़ा कोई हौ? दिमाग खराब करै छै। छोड़ दू, अहाँके समझ नहीं ना। हाँ। बेवकूफी है। ई जेना अपने के ते दिमाग रहे। ये अभी बेटी बाद में खेलाइते ला, अहाँ हे, जाओ। जो ना, खाली हमरे बेटी जोरे खेले छै। ये तऽ यहाँ के बच्चा जोरे कथी लड़ाई करै छी? नहीं, हमरे बेटी जोरे खेलते। जाओ बौआ, जाओ। हमरा बेटी जोरे खेलबे तऽ ठीक न होतै। अहाँके बेटी कथी है? सोना है, हीरा है? चलू ना। चल। जल्दी, भूखो लागि गेलै। हाँ। हाय शिका, कैसे हो? हाय यार, मैं ठीक हूँ, तुम कैसे हो? अच्छी। ओ वाह, कितना हैंडसम लग रहे हो। ये कौन है? ये? हाँ। OMG, कभी घर वाला कभी तो बेइज्जती हो जाते कभी को। अरे कौन है? ये? हाँ। ये मेरे सर्वेंट है, you know. ओ। ना। हाँ, अब बहुते दिन से छियै। हाँ, ये मेरा सर्वेंट है, सारा काम धंधा यही करता है। बैग वैग पकड़ा है, नहीं देख रहे हो? अब बहुते दिन से छियै, हमरा बुझाइ 8-9 साल भऽ गेल होतै। हाँ, 8-9 साल से ये मेरा हाँ, सर्वेंट है। 8-9 साल से सर्वेंट छियै की? नाम क्या है, नाम क्या है? आ नाम आ जाए असगरुआ है। नाम है, तो सुन ना, ई कत्ते के है सर? भाई है? अरे, हमर दोस्त है था। रोबा, दोस्त? हाँ। हाँ, हम छी सर्वेंट, कोनो बात नहीं। नहीं, तोरा कोनो तकलीफ हो? नहीं, नहीं, ऐसे ही बोले, ऐसे सुनो ही ना, बोले, हाँ। हम लोग जा रहे हैं अभी घर, हाँ ठीक है, मेरे माई के तो। अच्छा, मैं बाद में बात करती हूँ, ठीक है? तुम जाओ। जा जा। बहुत अच्छा है। हाँ, सर्वेंट बहुत अच्छा है। हमरा जकाँ सर्वेंट पूरा दुनिया में नहीं मिलतो। हाँ, नहीं। नहीं मिलते, नहीं मिलते। हाँ, चलो। अब बहुते बहुते बढ़िया सर्वेंट छी, 8-9 साल से, देख जो ना, इहो है। हाँ। बाय शिका। ओके, बाय। बाय दोस्त। हाँ, बाय रे, बाय। चलो चलो ना, अब हाँ, बाय, दुनू हाथे बाय। असगर हो गया। ना, ना, आओ जल्दी आओ। के रहल? केकरा बाय करैत रहलू? आ छलै एगो हमर कनिया के दोस्त छलै। दोस्त रहल हो कि भाई रहल हो, के रहल हो? ए, चोट्टा नहीं तर कोई रहल वैसे तोरा कोन मतलब हो? कहै छी ना, हमरा घरवाली के दोस्त रहली है ओकरा गांव के। हो, कथी आ कहैत रहल हो? कथी कथी रहल हो भाभी के कही? लेकिन हमर घर वाली कते बढ़िया से इंग्लिश बाजू है, हमरा कते खुशी से कथी कहै छै, हमर सर्वेंट छै। बहुते खुशी भेलै, पढ़ल लिखल घर वाली है ना। तो तेरा घर वाले के तू सर्वेंट छौ? हाँ, तो नहीं छियै, आइए से छियै, 8-9 साल से छियै। ई, चट्टा नहीं तर रोब। हमरा जकाँ सर्वेंट एहि पूरा गांव में के है रे? देखै छी केकरो परानी में होइ छै? हम छी ओरिजिनल सर्वेंट है। तू सर्वेंट के मतलब बुझी छौ? अच्छा, मैं बुझी न रे, हमरा से बुझे घर वाला होइ छै कथी से। वैसे त चाचा सब कहैत रहल पढ़े जाके त चलि जाइत रहल बैट बॉल खेले, ए? बकरी चरबे। देखै छी चप्पल, सारे चप्पल लेके मुंह कारी कर देबू। जादे सिखाबे छै। सर्वेंट के मतलब कथी होइ छै? घर वाला होइ छै। और कथी होते रे? हे, घर वाला ना होइ छै। चुप। सुना, कहै छियौ। अपने मने ना होइ छै। हमर घर वाले कहै छै बहुते बढ़िया सर्वेंट है, गाजी ना होइ छै। हमर घर वाले तो पढ़ल छै, तू बजी छै। वही से पढ़ल होत, वही से तक उल्लू बनबी हो। हमरा? सर्वेंट के मतलब नौकर होइ छै। इंग्लिश पढ़ने छै? नौकर होइ छै, नौकर। आब कथी कहल क उ दोस्त रहल? हाँ। अब दोस्त रहलो के रहलो हम की जाने गेलियो। हाँ। हैं कि नैहर के कोनो दोस्त रहलो तोरा घरवाली के। हाँ। वो कथी कहल को के है तो तोर घरवाला कथी कहल को हमर नौकर है। हाँ, आ नौकर कहतो कथी लागी ना जाय छ त ससुराल रहने जाय ससुराल हो एने जाय है। अरे लगबो त करी छ घरवाली के नौकर बुझाय छ कोनो स्टाफ चल रहल है ओकरा साथे साथे ओकर प्यून छौ हो। मौके बहुते दूर चल गेलै। अरे छोरा एक बात सही सही कही त हमर माई मर जाए। हो। सर्वेंट के मतलब नौकर हो जाए। हे भैया तोहर दे चुके बोल छो तोरा हम सुनली है के हरा नहीं निमन लागलो है। भौजी कहल को है जे हमर नौकर ही तोरा दारी हरा बहुते न निमन कही त आंख बैठ जाए। आंख बैठे कहै छो। अरे वाह तू ओकर नौकर छ हो। अरे ना लुक लुकअप कथी बनेने छ हमरा नौकर कहैत रहले। हाँ आ कहतो ना ससुराल जाइ छी त ना जाइ है कनिटा बनि उनि के जाइ है एकदम गवार बनि के जाइ छ। ससुराल जाइ छी ससुराले जाइ छी ना। हाँ। आय त ससुराल में लोग एना ना जाइ छी त केना जाइ छी रे? आ साल केहनो जाइ छी त बहु भ के अपना घर वाला के नौकर कहते। आय तब जन तो तोहर बहु पता नहीं साल हम सुन ना आय ओकरा नहिरा न पुके देबै हम। जेहन छा तेहने करी हो तोहर घरवाली हम कथी कहियो जो ए हे एगो लाठी ला त भाई रे ला क्या रुक त गए गए मगी वो मरे तोड़ लेबी चल।